की हाल छै यौ मिथिलावासी सब? आशा करै छी नीक जकाँ हैब। हमहूँ एतऽ बड़ा नीक सोची। तऽ चलू आजुक ब्लॉगक माध्यमसँ घुमाबी हम अहाँके दोकली। दोकली जे कि बहादुरपुर प्रखंडके अन्तर्गत एकटा गाम अछि, जाहि गाममे बाबा वर्धमानेश्वर नाथ महादेव साक्षात विराजमान छथि। तऽ आइ हुनके दरबारमे हमसब एलहुँ आओर हुनक दर्शन कराबै छी। तऽ वीडियोमे बनल रहू आओर देखैत रहू बाबा वर्धमानेश्वर नाथके दरबार। या भोलेनाथ शंभो शिव कैलाश, या भोलेनाथ शंभो शिव कैलाश। आहा दरस के बाबा से अभिलाषे। बताबैत चली जे मंदिर प्रांगण में प्रवेश करैत अहाँके सबसँ पहिले एकटा चंद्रगुप्त के दर्शन हैत, जाहि जगह से लोग जल उठाबै छथि और बाबा के अर्पण करै छथि। और ई मंदिर प्रांगण में भगवान शनिदेव के सेहो विराजमान छथि और साक्षात दर्शन अपने सब कऽ रहल छी शनिदेव महाराज के। और तदुपरांत ओकरा बाद हमसब चलब बाबा विश्वकर्मा के दरबार और बाबा विश्वकर्मा के सेहो मंदिर विराजमान एहि प्रांगण में और बाबा विश्वकर्मा के दर्शन करी। और जो वीडियो नीक लागैत हुए तऽ अपनेसँ आग्रह जे एक बेर एकरा हर हर महादेव लिख कऽ जरूर कमेंटमे लिखी और एकटा शेयर जरूर टा करब, ताकि हमर सभक मनोबल बढ़तै और मनोबल बढ़तै तऽ कंटेंट बनाबऽमे मोन लगतै। तऽ ई वीडियोके देखू। भस्म लगा का द्वार से बैसल भक्त न भेटत हमर जोड़ा। आहा शरण में लो शिव अविनाशे, आहा शरण में लो शिव अविनाशे। ओ भोलेनाथ शंभो शिव कैलाशे, यो भोलेनाथ शंभो शिव कैलाशे। श्रेष्ठ बचेलौं पीका हाला, कंठ में शोभे सापक माला। हे प्रतिपाला दीन दयाला, खोलू ने हमर भाग्यक ताला। तीनों लोकक स्वामी शिव सन्यासे, तीनों लोकक स्वामी शिव सन्यासे। ओ भोलेनाथ शंभो शिव कैलाशे, यो भोलेनाथ शंभो शिव कैलाशे। और बाबा वर्धमानेश्वर के साक्षात दर्शन के बाद आब श्रृंगारक वक्त भऽ गेल छनि, तऽ बाबा के श्रृंगार भऽ रहल छनि, चूँकि संध्या भऽ गेल छल। तऽ वीडियो के पूरा देखू और नीक लागे तऽ आशा नहीं पूरे विश्वास है जे लाइक जरूर टा करब और साथ ही चैनल के फॉलो जरूर टा कऽ देबै ताकि मनोबल बढ़े।